नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी। एखन जाले विधानसभा के ई सिंहवाड़ा छै और सिंहवाड़ा के जे संबंध छै ओ एकटा बहुत ऐतिहासिक संबंध रहलै। एकटा जे छै से दरभंगा महाराज के ई स्टेट रहलनि हेँ, बहुत चर्चित जगह छै और ओहिमे ई जे छै से बटेश्वर नाथ महादेव के ई स्थान छनि और बहुत रमणीय जगह छै ई, खास कऽ ई कारण एहि दुआरे जे अधवारा जे समूह नदी छै, जाहिमे बहुत रास नदीके एकटा समूहके अधवारा नदी समूह कहल जाइ छै, पाछाँसँ बुधनद नदी जे छै से एहिठामसँ निकलल छै आओर नदीके किछैरमे ई बटेश्वर नाथ महादेवके मन्दिर छनि। हम राजीव जीके कहबनि जे कनेक ओहि नदीके सेहो एस्टैब्लिश कयल जाय जे ठीक मन्दिरके जे देवार छै ओहिके सटल ओ नदी आओर ओकरा बाद जे छै ओकरा किछैरमे ई महादेवके मन्दिर आओर बहुत नमहर जे छै स्पेशियस एहिठाम जगह छै। दुर्गा पूजाके समय छै आओर दुर्गा पूजाके समयमे जे छै से मतदान सेहो अपन चुनाव प्रचार अपन चरमपर छै, लेकिन जे कोरोनाके कारण जे प्रशासनिक जे व्यवस्था छै ताहिके लऽ कऽ बहुत रास प्रश्न चिन्ह सेहो उठि रहल छै। स्थानीय लोकसभ हुनका लोकनिक कथन छनि जे जँ चुनावके रैलीके अगर इजाजत भेट सकै छै, परमिशन भेट सकै छै, तऽ फेर जे छै से ई साल भरिके जे पाबनि छै, जे हिन्दूके सबसँ बड़का पाबनि छै या त्यौहार छै, जे पूजा अर्चनाके समय छै, ताहिमे किएक नहि इजाजत भेट रहल छै? अपनेके नाम की भेलै? हमर नाम भेल कृष्ण कुमार झा। कृष्ण कुमार झा, एहिठाम तऽ एहिठुनका जे सिंहवाड़ाके जे दुर्गा पूजा, बहुत चर्चित दुर्गा पूजा, तऽ की एहिबेर की केना हम देख रहल छी पूरा सुन्न मशान सबटा छै? सरकारके आदेश छनि जे सिर्फ पूजा करत आ इलेक्शन अपन कैए रहल छथि, अपन वोट भाटके काज कऽ रहल छथि आ हिन्दूके धर्मके आघात पहुँचा रहल छथिन। इएह अल्पसंख्यकके रहितनि तऽ ई नहि करितथि। आ दुर्गा पूजा पर साफ प्रतिबन्ध लगा देने छथि, नहि एगो दोकान लगाबऽ दै छथिन, नहि मेलाके परमिशन दै छथि। सिर्फ दुर्गा जीके पूजा विधिवत हेतै। कष्ट पूजा जबरदस्ती, माने सरकारके रैली होय, चुनावमे रैली होय, जनसभा होय, लेकिन हमर सबके हिन्दू धर्ममे जे एगो साल भरिके ई पर्व छै से नहि होय देला। हमरा एकदम कहला जे नहि, दुर्गा पूजा होबे नहि करत। ई माने कहाँके नियम छै? सरकार हमरा बताबत जे ई कहाँके नियम छै जे दुर्गा पूजा नहि होय, अहाँके रैली होय? तऽ जब कोरोना छै, एहिमे एक जगह आदमी नहि रहि सकै छै, तऽ जनसभा किया हेतै? इलेक्शन बादमे होइतै, अभी किया होतै इलेक्शन? तैँ इएह हमर कहब छै जे सरकार एहिपर माने हिन्दूके किछु नहि बुझा कऽ रहल हँ। दुर्गा पूजा नहि हो, लेकिन हुनकर इलेक्शन होय, हुनकर जनसभा होय, हुनकर रैली होय। अच्छा, अहाँ सब एकटा बात कहू जे अगर मानि लिअ दुर्गा पूजा नहि होइ छै, जगह जगह एहि तरहक डिस्टर्बेंस भऽ रहल छै, तऽ ओहि समयमे अगर चुनाव भऽ रहल छै तऽ एकर प्रतिकार स्वरूप अहाँ सब की सोचि रहल छी? हमसब प्रतिकार स्वरूप सोचि रहल छी, अगर हिन्दू धर्म पर ओ आघात कऽ रहल छथि तऽ एहिबेर हमसब हुनको सरकार पर आघात कऽ देबनि। हिन्दूके पूजा नहि होइक, लेकिन मुख्यमंत्री जीके चुनाव होन आँय, ओहिमे भीड़ नहि लगै छै। अगर ओ कोरोनाके लऽ कऽ पद्धति बनबै छथि तऽ घर घर जाकऽ जे छै ई वी एम एम लऽ कऽ जात आ ओहिठाम पार्टीसँ पुछथुन जे आप किसको वोट दीजिएगा, एकदम मन चाहा अपना वोट देंगे। हमको इसका परिवर्तन चाहिए, क्योंकि जब हिंदू को जब नहीं है, हाँ, हिंदू के पूजा नहीं हेतै आ हिंदू मुख्यमंत्री रहता आ हुनकर चुनाव हेतै, तऽ एकर हमसब प्रतिरूप लेब। किछु महिला सब सेहो छथि, हिनको सबसँ जे छै से हम जनै छियनि, ई सब पूजा करै लए आयल छथि। जे सरकारके जे ई फैसला छै जे पूजा नहि होइ आओर वोट होइ, एकरा बारेमे की कहऽ चाहबै? वोट नहिए होबक चाही। नहि, केना हेतै? जे लोक सब हेतै, मेला नहि लगतै, माताके पूजा नहि हेतै, तऽ एहिठमन वोट देबऽ के जेतनि हुनका? ओहोमे तऽ भीड़ रहतै, कोरोना फैलतै। अहाँ सब की कहै छियै, जब पूजा नहि तऽ वोट नहि? ना जी हाँ, जब जब पूजा पाठ नहीं होता है तब वोटो नहीं होके चाहिए, तो बाधे में होता है वोटो। आस्था पर जँ कुठाराघात हेतै और वास्तवमे ई बात बिल्कुल सही छै जे रैलीके इजाजत देल जा सकैए, तऽ तहन फेर जे छै से पूजाके किएक नहि? किछु आओर गोटा छथि। गोसाई, अपने की नाम भेलै? राम खला राम भेलै। जी, तऽ की ई जे सरकारके जे फैसला छै, एहिठुनका दुर्गा पूजा बड़ा चर्चित छलै, एकरा केना देखै छियै? केना देखै छै? किछु नहि देखै छै, सुन सान छै। यहाँ पर भी हिन्दू पर्व सब खतम आ वोट होबक चाही। वोट हेबाक चाही। आँय? तऽ मतलब एहि बेरका जे वोट छै, तऽ मतलब अहाँ सबके लगैए जे पूजा नहि हुअ दऽ कऽ जे छै से वोटके सबटा रंग गड़बड़ भऽ गेलै? हँ, गड़बड़ हेबे करता। ई सोचियौ जे हमसब हिन्दू पर्व अबै छलै, देख सुन कयली, सब बन्द, सुन सान। अपने अपनेके नाम की छै? हमर नाम राजकुमार साह। राजकुमार साह, तऽ ई केना सरकारके जे फैसला प्रशासन जे दबाव बनाबै छै, एकरा केना देख रहल छी? सर, हम तऽ देख रहल छी कि एकटा पब्लिकके लिए अन्दरमे जाइके लेल तैयार होइ छै। कहै छै कि यहाँ जो आएगा उसको अपना अपना समझे, गोली डंडा लगेगा। और भगवती का पूजा होता है, वो भी नहीं होने के लिए तैयार है सर। तऽ मतलब सरकारके फैसलासँ संतुष्ट नहि छी अहाँ सब? इलेक्शन बाद में हो। अच्छा, इलेक्शन बादमे होइ। तऽ अहाँके की नाम अइ? अहाँ इएह ठामके छी ने? अपने की नाम अइ अहाँके? ललित कुमार राम। ललित कुमार राम। तऽ रामजी, केना देखै छियै सरकारके जे फैसला छै, तकरा केना देख रहल छियै? केना देख रहल छियै? पूजा पाठ हमर सबके बंद कऽ रहल हँ, तब तऽ दिक्कत तऽ भइए रहल छै। हँ, आओर की कहबै? माने वोट गिरबक चाही, लेकिन पूजा पाठ नहि होबक चाही। रैली भीड़ होबक चाही, ओहिमे कोरोना नहि छै। नहि, इएह कहब, आओर की कहब? देखियौ, ई एकटा एकटा जे आस्थाके बात छै, चाहे ओ कोनो झा होथि, कोनो राम होथि, कोनो यादव होथि, कोनो शाह होथि, एहि तमाम तरहक जे समाजके जे लोक छथि, अर्थात सब वर्णक जे लोक छथि, एहिमे अपने सब सुनने हेबै जे सब गोटाके ई कथन छनि जे हमरा सभक जे पूजा अइ, ओहिमे जतबे समर्पित भऽ कऽ कोनो झा कहलथि हे, ततबे समर्पित भऽ कऽ कोनो शाह कहलथि हे, कोनो यादव कहलथि हे, कोनो राम कहलथि। हम राजीव जीके कहबनि जे कनिक मन्दिरके एक रत्ती जे छै से पैन करथि आओर पैन कऽ कऽ जे छै से ओ देखाबथि जे सिंहवाड़ाके ई दुर्गा स्थान बहुत काफी चर्चित जे छै से दुर्गा पूजा एहिठाम होइ छै, आओर खास कऽ एहि एहि समयमे एहिठाम जबरदस्त भीड़ रहै छै, जे खास दुर्गा पूजाके समय छै। आओर हमरो सबके इएह एक्सपेक्टेशन छल, इएह पूर्वानुमान छलए जे जँ एहिठाम हमसब अबै छी तऽ बहुत रास लाउड स्पीकर बजैत हेतै या फेर पूजाके वातावरण हेतै, ओहिमे हमरा सबके कतेक नीकसँ कवरेज कऽ सकै छी, नहि कऽ सकै छी। मुदा एहिठाम अयलाके बाद जे छै से बहुत सुनमसान सन स्थिति छै, आओर लोकमे जे छै से खासा आक्रोश देखल जा रहल छै एहि समाजमे। एहिपर सरकारके सोचऽ पड़तै। जँ सरकार 10,000 तकके रैलीके अगर छूट दऽ सकै छै, तऽ तखन फेर जे छै से एहिपर एना किया? ई एकटा विचारणीय प्रश्न छै। आओर हमरा सङ्गे किछु छथि पंडित जी। अपनेके नाम की भेलै? पंडीजी, नारायण पंडीजी। नारायण पंडीजी, तऽ की एहिबेरका जे वोट छै, ओहि वोटसँ पहिले दुर्गा पूजामे जे छै से पूजा पाठके बाधित कयल जा रहल छै, एकरा विषयमे की कहबै अपने? इनका बते। मतलब अपने नहि बजबै? अच्छा, ई बजता। सरकार, ई जे सरकारके जे फैसला छै जे पूजा तूजा बन्द कऽ देल गेलैए आओर चुनावक समय छै, एहि दुनूके विषयमे की कहऽ चाहबै अपने? सब चीज हो। सब चीज हो। सब चीज हो, एहिमे की कहबै? अच्छा। सब काज होबक चाही एहिठाम, पूजो होइ, चुनावो होइ। आमदनीके स्रोत बन्द भऽ जायत एहिठाम। जकर रोजी रोटी चलै छै तकर बन्द भऽ जेतै, आ जकरा रोजी रोटी नहि छै तकरा कोन मतलब छै एहिसँ? यहाँ यहाँ कोनो पूजा करऽ लेल कहियो मनाही भेलैए? 100, 200, 400 आदमी तऽ हर जगह जुटतै। देखियौ, ई एकटा सवाल जरूर एहिठामसँ उठै छै जे प्रशासनिक व्यवस्था छै, अगर चुनावी रैली अगर भऽ सकै छै, तऽ फेर एहन तरहक ई अटपटा किछु किछु जे फैसला छै सरकारके, ओ बड़ा अटपटा लगैत छै। जे लोकसभक जे छै से कथन छनि, तऽ निश्चित रूपसँ जे छै से सरकारके विचार करबाक चाही एहि एहि चीजपर। आओर सरकारो जे छै से कोरोनाके छोड़ि देने छै। टेस्टिंग की भऽ रहल छै, कतेक भऽ रहल छै, नहि भऽ रहल छै, कतऽ भऽ रहल छै, केना भऽ रहल छै, कोनो टा मायने मतलब नहि छै। अगर अहाँके औरदा अइ तऽ अहाँ जीबू। अहाँ बीमार छी, अगर अहाँके कोरोना अइ, स्थिति एहन छै जे भऽ सकै छै ओ सीजनल बुखार कहि कऽ लोक जे छै से एहिठाम 5 दिन, 7 दिन, 10 दिनमे खुद सर्वाइव कऽ जाइ छै। अगर अगर सरकार एहन एहन तरहक काज करै छै, दुर्गा पूजा नहि होइ, तऽ सरकारके अमूमन ई चीज करबाक चाही छलए, बिहार सरकारके ई चीज करबाक चाही छलए, सेंट्रल गवर्नमेंटके ई चीज करबाक चाही छल जे विभिन्न जे दुर्गा पूजा पंडाल छै, ओहिठाम एकटा कोविड केयर सेंटर बनेबाक चाही छलए, एकटा टेस्टिंग चीज बनेबाक चाही छल। सिर्फ अहाँ आबिकऽ एहिठाम फरमान जारी कऽ दै छियै जे चीज नहि हेबाक चाही, तऽ फेर अहाँके रैलीमे अगर केओ गोटा जेतै तऽ ओ कोन हिसाबसँ जेतै? कि रैलीसँ जे केओ गोटा वापिस जेतै, ओ कोरोना लऽ कऽ नहि जेतै? सिर्फ दुर्गा मन्दिर या कोनो मन्दिर, कोनो धर्म, कोनो कर्म लगसँ जे जेतै तऽ जी जी किछु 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 कहि रहल छथि, किछु कहि रहल छथि। जी, अपने कहै छलियै किछु। ये गंगा कात एतेक लोक गेलैए, आलैए, तऽ कहाँ कोरोना छलैए? कोरोना तऽ एगो भय बनेने है, कोरोना किछु नहि छै। हमसब तऽ मेडिकलके स्टाफ छी। हमसब कोरोनाके भय बनेने छै। एक ककरो आँय, लोक सब जगह जा रहलैए, पूजा करैवला कैये रहलैए, ओहिमे तऽ कतहु रोक नहि छै। देखियौ, ई बड़ पैघ सवाल छै। अगर अंकुश लगै छै तऽ सब चीज पर अंकुश लगौ। 20 घंटा 22 घंटाके बेगूसरायमे जाम लागल छै सिमरिया जाइके लेल। एहि तरहेँ जे छै से भीड़ छै। की प्रशासनिक व्यवस्था ओहिठाम चुस्त दुरुस्त नहि कयल जा सकै छलैए? कयल जा सकै छलै, लेकिन लेकिन बाइफर्केशन जे होइ छै चीजके, अगर अहाँ डिवाइड कऽ कऽ देखबै, ओकरा अलग अलग रूपमे अगर देखबै, तऽ निश्चित रूपसँ जे जे आक्रोश छै ओ निश्चित रूपसँ जे छै से अहाँके ओहिके सामना करहे पड़त आओर सरकारके सोचऽ पड़तै। अगर नहि सोचतै तऽ फेर जनताके जे आक्रोश छै ओकर सामना तऽ निश्चित रूपसँ जे छै से सरकारके करहेटा पड़तै। राजीव चौधरी, भुवन झा और खुशबू चौधरी के संग ललित नारायण झा, सिंहवाड़ा, मिथिला मिरर, दरभंगा।